हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। उठि गेलहुँ हेँ, कनि जायब बाध रैँची उखाड़ऽ लए। तऽ अहाँ सबके देखबै छी भोरके केना बाधमे हलचल रहै छै, की केना रहै छै। बढ़ै छी आगाँ, मिलै छी। दुर्गम छै, देख लियौ बाधक एकदम। अरे भाई, एक हाथे मोबाइल पकड़ के एक हाथे साइकिलो चलेनाइ बिग चैलेंज ब्रो, बहुत दिक्कत छै। हँ, इएह स्थिति छै पूरा बाधक। नहि, मेन सिचुएशन ई छै ने कि सरकरा रास्ता छै। देखिए, एकदम एहिपर साइकिलसँ ड्राइव केनाइ छोड़ू सब। आबि गेल छी हम बाध आ जायब रैँची उखाड़ा। फुल सिचुएशन टाइट छै। हँ, सब गृहस्थ सब अपन मौसरी उखाड़ामे लागल छथि। मौसरी पाकि गेल है, लेकिन कहै छै ने कि हम छी अपन दुपहिया, स्मॉल दुपहिया पर, साइकिल पर। ई आड़ि सब देखियौ, आड़ि पर जे सब साइकिल चलेने हैब ओ सारके दुनियाके कोनो भी ड्राइविंग टेस्ट जे छै ने, ओकरा चीर देबै। पास तऽ छोड़ि दियौ, केना निकलतै सेहो नहि पता चलत। लेकिन जे कहियौ, बाधक गामक सुन्दरता जे छै से शहरमे कतहु नहि। मतलब एतऽ एकेटा चीज बिहारमे छै जे नहि छै, ओ छै रोजगार। बिहारमे जँ रोजगार आबि जाय, हमर भाय सब, हमर भाय बन्धु सब जे सब दिल्ली बम्बई कमाय लए जाइ छथि, सब जे गाँवमे रहता तहने तहन आओर सुन्दर लगतै। लोक सब ई सुन्दरताके छोड़ि कऽ पेट जे नहि कराबै, पेटके चक्करमे गाँवके छोड़ऽ पड़ि जाइ छै हुनका सबके। आ तैँ होली दिवाली, होलीमे एला हँ किछु भाय हमर, किछु भाय आबि रहल छथि। ई देख लियौ पूरा एगो हमर आओर वीडियोमे देखेने हैब, ई हमर गाड़ी ताड़ी सजाबऽ वाला जे भाई भैयारी सब छथि, से सब पूरा एकदम व्यवस्था टाइट रखने छथि। इएह रास्तासँ हम सब दिन जाइ छी अपन खेत पर। ई सुगन्ध जे छै से आओर मनके तृप्त कऽ दै छै। ई फूल खास कर उजरकाके जे सुगन्ध छै से की कहू यौ, बड़का बड़का सेंट फेल छै, ओतऽ तक पूरा छै। आनन्दे आनन्द छै, देखियौ ने, आनन्दे आनन्द छै। जतऽ तक अहाँके नजरि जायत, जतऽ तक अहाँके नजरि जायत, देख लियौ, आनन्दे आनन्द, आनन्दे आनन्द। इम्हर बाटिका एकदम एकदम बवाल छै गाम। इएह छै हमर सबके। एखन नौकरी नहि भेलै, ओ भऽ जायत भगवती कृपासँ आ या फिर अहाँ सबके कृपासँ। ई चैनलके अहाँ सब लाइक सब्सक्राइब कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, बुझलियै? आ एहने गामवला वीडियो देखऽके हुए, आरि कोनवला एकदम बवालवला, तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू, एहि वीडियोके लाइक करू। हमर मनोबल बढ़तै तहन ने हम वीडियो बनेबै यौ। 40टा वीडियो बना देलियै लगभगमे, लेकिन किछु खास हमरा नहि बुझाइए। 100 150 टा सब्सक्राइबर अहाँ सब छी, आ जे गोटे सब्सक्राइब केने छी हुनका हम केना कहू यौ, हमर एतेक थोड़ी ने सामर्थ्य छलै जे हमरा केओ 100 150 आदमी सब्सक्राइब करितै। से अहाँ सब सब्सक्राइब केलहुँ तऽ हम अहाँ सबके बहुत पैघ आभारी छी। किछु लोक तऽ अपन 3-4 गो I D सँ हमरा सब्सक्राइब केने छथि, तऽ हुनका सबके तऽ की कहू। देखियौ, देख लियौ, इएह रैँची होइ छै। गहूँम छै बीचमे, देखियौ, आ ई साइड साइडसँ रैँची भाग केने छै। इएह रैँचीके हम बात करै छलहुँ। साइड साइड, हम तऽ दोसरमे नहि, अपनमे उखाड़बै। साइड साइडसँ रैँची बाग केने छै, बड़ा नीक छै यौ व्यवस्था। गाममे, गाममे शान्ति छै एखनो। गाममे एखनो ध्यान करऽवला जगह ढेरो छै। गाममे खुशहाली छै, बुझलियै? गाममे मारि छै तऽ गाममे एकतो छै। गाममे अहाँके दियाद सङ्गे झगड़ा भऽ जायत, फेर अहीँके बेटीके बियाह हैत या ओकरे बेटाके उपनयन हेतै, अहाँके दुनूके एकता भऽ जायत, बुझलियै? हँ, गाम एगो बुझियौ ने कि हृदयसँ जे जुड़ल वला बात छै ने, से छै। सबसँ नीक हमरा ई गामके बात लगैए, अपन सबके गामके, मिथिलाञ्चलके, एतऽके जे लोकक नेचर छै ने, ओ विपरीतार्थक शब्द बुझै छियै ने, विपरीतार्थक शब्द छै, मतलब कि टिट फॉर टैट छै। अहाँ जाहि तरीकासँ बात करबै, अहाँसँ ओहि तरीकासँ बात करत। अहाँ कहबै यौ, तऽ अहूँके कहत यौ पंडीजी। अहाँ कहबै रौ, तऽ अहाँके एक दू बेर यौ भले ही कहि दिअ सामनेसँ, लेकिन तेसर बेरमे तऽ बुझिते छियै वएह बात हो जायत। हमर मौसरीके खेत है ई। एकटा आओर बात छै, मौसरी उखाड़ि लैए, लेकिन की करबै, ओकरो से किछु नहि छै। हमरेमे से उखाड़ि उखाड़ि कऽ महीँसके खुआबैए। खुआबू इएह बहाने भगवान पुण्य तऽ कनि मनि हमरो थारीमे देखै छियै। इएह होइ छै, इएह इएह मिथिलाञ्चलके। एखन हम अहाँके की कहलहुँ, इएह छै पवित्रता कि कतबो केओ खराब कऽ देलक ने, तऽ अहाँ ओतेक हृदयसँ ओकरा नहि कुसेठ करि सकै छियै, मोने नहि मानत, किएकि सबके कोमल हृदय छै, सब अपनापनमे भरोसा राखै छै। ई हमर निखिल बाबूके खेत छनि, ओहिमे तऽ भेबे नहि केलनि कि पता नहि नुकसान कऽ देलकनि। खाली तीसिए देखियौ, तीसीके गाछ छै, अहाँ सबके बुझल हुए या नहि, तीसीके गाछ छै। हँ, ई तीसीके गाछ छै, बड़ा सुन्दर लागै छै। हिनकर खेत तऽ आओर बड़ा सुन्दर लागै छै देखैमे, जेना बुझाइ छै कि आहा हा हा, आनन्द आबि गेल देख कऽ। देख लियौ तीसीके गाछ सब। बुझलियै, देखबै छी अहाँके। आब हमर खेत आबि गेल, कनि दूर रैंची बाग केने। देखियौ तीसी सब, कनि दूर रैंची बाग केने छियै, छल उखाड़ि लेलियै, आब कनि दूर बचल छै। देखै छियै? आँय बताउ, केहन लागि रहल अइ रैंची? अहाँके नजदीकसँ देखाबै छी। चप्पल खोलि लेलियै। एम्हर नुकसानी छै मौसरीमे, देखै छियै, पूरा उखाड़ि लेने छै। इम्हर देखियौ कते बढ़िआँ मौसरी छै, उम्हर देखियौ पूरा उखाड़ने छै। इएह छै रैंची। माछ ताछमे जे दऽ कऽ रगड़ै छियै लोरही सिलौठ पर, इएह छै रैंची। ओहो हमर खेत अइ पूरा। एकटा रैंची उखाड़िओ कऽ अहाँ सबके देखा दै छी। देखियौ, बुझलियै, एनाहिते पूरा उखाड़बै एखन। तऽ बनल रहू हमर वीडियो सङ्गे। रैंची उखाड़लाके बाद आब अहाँ सबसँ भेँट हैत। बीचोमे भऽ सकैए, एहन बात नहि छै यौ। तऽ आओर एहन वीडियो देखऽ लए फेरसँ कहब कि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आ एहि वीडियोके लाइक कऽ दियौ। देखियौ, काका सब उखाड़ि रहल छथि, अपन खेतमे काज करि रहल छथि, हुनकर सबके काज छनि। चलू, धन्यवाद। हुनका सबके तरफ बेसी कैमरा नहि फोकस करैत। धन्यवाद। सिनेमेटिक शॉट निकालि लिअ, ठीक छै? ओना वीडियो देखियौ, पूरा बन्हा गेलैए रैंची। आब लऽ जाइ छियै घर। इएहके साथ अपन ब्लॉगके हम समाप्त करै छी। अगर अहाँके वीडियो नीक लागल हुए, लाइक करू, हमर चैनलके सब्सक्राइब करू। धन्यवाद। यहाँ बाटिका छै, हमर चैनलके सब्सक्राइब करू। हमर भाय एक नंबरके बम्पाद आदमी है। नीक लागल हुए वीडियो तऽ लाइक सब्सक्राइब। बुआ जी नहि देखी, चैनलके सब्सक्राइब करू, तोड़ियन नहि। धन्यवाद।